Dismiss cow, dismiss cat, dismiss dog, whitening गाजर, इमली। मोनो नहि लागे पढ़ैमे। कनि फोन पर बात कऽ लै छियै अपना जान से, तब मन लगतै अपने पढ़ैमे। हेलो। हाँ, हेलो। कहाँ छी? घर पर छी। घर पर की करै छियै? बैठल छियै, की करबै। अरे आउ न कनि गाछी तरफ घुमै लए। आउ ने तऽ। आउ। कखन अहाँ निकलबै घर से? अहाँ जखन कहबै तखने निकलबै। ए तऽ खाना खेने छी न? हाँ यौ। कियाकि हमरा रोटी नहि है घरमे, से हम अहाँ लए लेने आयब। अहाँके कुछो नहि रहै है, समोसा खिया देब ने। समोसा? बाबू के जेबी में से नहीं रुपया चोरेलिए आय तो केना खरीदबै समोसा? हम नहि कुछो जानै छी। कथी करै छियै? ये की बताउ, हम पढ़ि रहल छियै। पढ़े में मन लगैया? ये की बताउ अहाँके, पढ़े में नहीं मन लगैया, सदिखन अहें के याद अबैया। पढ़े में नहीं मन लगैया, सदिखन अहें के याद अबैया। की बताबू जानी, हमरा भऽ गेल प्यार। की बताबू जानी, हमरा भऽ गेल प्यार। केकरा से भऽ ये गेल यौ? ये जान हमर। केकरा से प्यार भऽ गेल? ये अहें से भऽ गेल प्यार ये। हाँ? हाँ। हमर भाई के चिन्है छै? की भाई के तऽ अहाँके चिन्है छी। हमर भाई बाप केहन छै जे? ये केहनो रहतै तैयो अहाँ से प्यार हम करबे करबै ये। ए तऽ मारि के धऽ दे जेल में। अरे आज जेल होई, कल बेल होई, आ परसों से उहे खेल होई, परसों से उहे खेल होई। हाँ हाँ, खेल खेल ले। बाबू आबि गेलै। खेल ले खेल। केकरा रे। बतियाइ छै रे? हे, हे, बाबू। केकरा से तू बतियाइ छला खेल वाला बात? उ तऽ हम ओहि छौड़ा के कहै छलियै, सुखलाहा के। सुखलाहा के? हाँ, कहलियै हम नहि खेलबो अखन, हम पढ़ै छियौ। कहै छलै आ ने खेल ले न। अरे तू आधा घंटा से सुखले से बतियाइ छी। हाँ गए, कहै कना ने गाछी में हम ठड़ा छियौ, खेले ले आ। बहाना कहै छ रे। नहि बाबू, देखा के नहि पढ़ै छी। गाजर, हाँ, केसौर, हाँ, डिसमिस कैट, डिसमिस डॉग। रे, ए कथी तू पढ़ रहल है तू? इंग्लिश पढ़ै छै ना। आय? तू नहि बुझबह, तू वोकेशनल केने छह कहियो आय? वोकेशनल? हाँ। ई कोन विषय होय रे? तू वोकेशनल नहि केने छह तऽ? कहाँ केने छियै? तू साइंस पढ़ने छह? नहीं, साइंसो नहीं पढ़ने। इतिहास पढ़ने छह? आहा आहा। भूगोल? नहीं रे। तऽ तो तू केना बुझबा के? पढ़ल रहितियै तऽ हम जे इएह काज करती, कोदारी पारती खेत तऽ में। तें ने नहि बुझै छह वोकेशनल ककरा कहै है, इंग्लिश ककरा कहै है, तू नहि बुझै छह। जा, हाँ, डिसमिस एलिफेंट। कथी पढ़े यौ? पढ़ाई लिखाई पर ध्यान दे। ए मास्टर साहब तोर शिकायत करैत रहो ट्यूशन वाला। ए, हमर तऽ सबसे फर्स्ट नंबर आबै सब परीक्षा में। रे। तोरा पता है बाबू, पहला में हम फर्स्ट डिवीजन से पास भेल छलियै। रे। आ। कहलियौ एहन नहि जे हमरा दुनू प्राणी के पढ़े नहि आबे तऽ बुड़बक बना दिए। नहि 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 नहि। हम सब नहि बुझै छै, तकर मतलब नहि जे तू बुड़बक बना दिए। देखी। किछो पढ़ि लिए। देखी देखी देखी, दिस डॉग, डॉग है ना, डॉग, देखी, डॉग है ना। कोन डॉग है जकरा चार गो टांग रहै छै? हाँ, जकरा कुत्ता, कुत्ता। तू कहै छी डब, डब जे साबुन वाला आबे से डब कहै छी तू। तऽ इंग्लिश में तू नहि ने बुझबीही, ताहि दुआरे हम कहै छियै डॉग। अच्छा छोड़ू ना, छोड़ू ना। ए, ठीक से, ठीक से पढ़। कुत्ता के कहै इंग्लिश में डॉग, डॉग। डब। डॉग। नहि हमरा बुझे आबे रे जो बौआ। जो हम जो जो तोरा जो बाप तू जनम सब नहि पढ़लह। बुझबी, हमरा पढ़ियो नहि देबै, याद नहि है तऽ फेर सर जी मारत। एके गो हमर जे है टा अटेल छा, तू बुझले, नीक से पढ़ लिख कर होशियार बन, हमर नाम रोशन कर कम से कम। हाँ, बाबू। हम नहीं पढ़ली तब बुझबै कि बेटा पढ़ लिख के सही कुछ बात केला। कहै छथिन। बाबू। नाम के रोशन कर। तू चिंता नहीं कर, तोरा नाम के रोशन करबा हम, एते बड़का नाम रोशन करबा तोरा से लोको सब देखतऽ तऽ हँसतऽ नहि, एकदम हँसतऽ। कोनो क्लास में कोनो विषय में जे है फेल नहीं करिहा, बुझलही? ना। हाँ, कियाकि तोरा पर हम भरोसा रखने छी। बाबू, 10 गो रुपया दे न। देबौ, देबौ। समोसा कीन के देबै। केकरा देबही रे? नहि, मतलब कीन के खेबै। कहलकै खेबै। देबै। ओकरा देखियौ कहै देबै। नहि, खेबै, ताहि दुआरे कहलियै। चाय- एगो चुम्मा दे न। बे देख, देखी देखी दुनू के। बच्चा वाला आदत एकरा गेबे नहीं केले। कोनो बात धोराजी नहि। छियौ। के छी? धोराजी। के हौ? रुक, रुक, कहाँ देखै छी। गेलियौ? चल, उतार की है देखै छी, देखियौ के है। कनी। जो जो सरकार। जो जो जो, हम पढ़ै छियौ। This is cat, this is dog. हँ, चलि गेलै। हँ, धो पढ़ै लए जाय बा। अब अपना हम अपना जान से बात करबै कि पढ़बै। सर जी, कोना कोना का एलन हमरा अंगना, की बात? आपका बच्चे का शिकायत लेकर आए हैं यहाँ पे हम। शिकायत लऽ के एलौन? कथी के? हाँ। बच्चा ये? आप लोगों का बच्चा पढ़ाई में बहुत कमजोर है। कमजोर है? है, अखने तऽ ओ वोकेशनल पढ़ि रहल हन घर में। वोकेशनल? हाँ। होता हाँ। है? आय? ये क्या होता है वोकेशनल? कल के विषय है, यहाँ में फर्स्ट डिवीजन से पास कर जाए लोग सब। साला माइये बी ए किए तो वोकेशनल हमको समझबे नहीं किए। वोकेशनल पहली बार सुन रहे हैं हम। से तऽ हमरा वएह बात कहल के उ लड़का, आ वोकेशनल कोन सुनिए। विषय होय है से नहीं जाए। आपका बच्चा पढ़ाई में बहुत कमजोर है और आपको भी कमजोर बना रहा है। कमजोर बनल? वो बोर्ड पर लिखने जाता है और आप बोलते लिखने के लिए तो रानी कुमारी लिख के भाग जाता है। ये रानी कुमारी कौन है? रानी कुमारी लिख रहे बोर्ड पर? बोर्ड पर रानी कुमारी लिख के भाग जाता है। कुछ भी कहते हैं उसको लिखने के लिए तो। अइ तऽ अहीं ने दैत हेबै होमवर्क, जे टास्क दैत हेबै से लिखैत होतै। हम लिखने के लिए देंगे रानी कुमारी उसको? से तऽ हम की अरे जाने बा। कोनो पढ़ल लिखल छी? आखिरी रानी कुमारी के है जकर नाम उ लिख दै है? ओकर संगे की बात भऽ सकै है? सब हमरा की बात हो सके छै? अहीं दोनों ने समझबै की लिखै है। उ सब जाके बोर्ड पर केला लिखै है ई सब? रे, जखनी तक पढ़ाई चलै है तब तक अहाँ जे ओकर संगे रहै छियै। मतलब हम तऽ पूरा दिन ओकरे समय रहै छियै। रहै है प्रेजेंट हमेशा स्कूल में? प्रेजेंट नहि रहै हर समय। कभी पेशाब करे जाइ छी, कहियो झाड़ा फिरे जाइ छी, तऽ कहियो कुछो करै छी, बहाना मार के बाहर भागि जाइए। देखियौ, देखियौ, बुझि लियौ बात यहाँ आय। आ ओकरा मोबाइल अभी कीन के केना धरा देलियै या? पढ़ाई लिखाई के उम्र है के मोबाइल केना धरा देले छी ओकरा एगो? रे, उ मोबाइल तऽ हमरा सबके है, गार्जियन हम सब रखने छियै। जब पढ़ाई के समय होइए, पढ़ाई करबैत रहै छी, मोबाइल के टंटनाइत रहैया भरि दिन जेब में ओकरा। रुकू, हम समझा बुझा के ओकरा कहै छियै, बुझलियै? उ एक नंबर के सुनै छियै सब बात अहाँ? सब तऽ सुनि रहल छी। ठीक है, हम जा रहे हैं। अपना बच्चा खुद सुधारिएगा। ठीक है, जाओ मास्टर। हमसे नहीं सुधरा, इसलिए आपको बता दिए हैं। ठीक है, जाओ। ठीक है, जाओ। ठीक है, जा रहे हैं। सुनलियै सब बात ना? सुनि तऽ रहल छियै। आय, छड़ा के लीला देख लियौ। अपना आर के उल्लू बनावे उ छौड़ा, पढ़े हइये ला ने बुझाए है। पढ़े ला भेजै छियै, रानी कुमारी के नाम बोर्ड पर लिख के चलि अबै है। आय, आ ऐ। कोइ हम वोकेशनल करै छी? हम से तऽ नहि कहि सकै छी, लेकिन रानी कुमारी के है यौ? सुन। हाँ। हमरो छड़ा पर जे है शक बुझा रहल हन। देखली नहि तखनी खिना केकरा दुनू से बात करै छलै? हाँ, बात कर छलै, चट से फोन काटि देलकै नुका कऽ। एहन बात कर, जाइ छियै ओकरा कहै लए कि जे हम जाइ छियौ बाजार आ तू घरेमे रही है। आ घर जे अपना सबमे अपना सब खाली देखतै जे घरमे नहि है तऽ जरूर ओहि छौड़ीके बजेतै। हाँ, एकदम अपना सही सब कहलहुँ। नुका के ओकरा धऽ लेबै। एकदम सही कहलहुँ अहाँ। है ना? हाँ, एक नंबर। ई बात जाँच के देखे पड़तौ। हाँ, चलू ने तऽ, चलू, छोड़ा कहि दै छी, चलू। हर किसी के मोबाइल में छौरी का नंबर रहता है। कोई कहता है, कोई छुपाता है, कोई कहता है, कोई छुपाता है, सब चालू रहता है। हर रे किसी रे, चालू के बेटा आलू, ए के सब बतिया रे? अरे, के छोड़ के सब बतिया छलै? उहे उहे देखियौ। बात करे छल। देखियौ, काका से बतिया। ना, उहे कहै छलै डिस्केट के मतलब की भेलै। देखियौ, मैडम का लाइने फोन पर- छलै। रुक, फोन लाइने पर। हेलो, हेलो, हेलो। अरे, अथी होते कस्टमर नो केयर वाली लाइने सब। पर है, बजे नहीं है। हेलो, हेलो। केकरा से बतिया रे? मौसी छलौ? नहीं। के नहीं दियो फोन तो मैडम के फोन चले कहले कि डिस्केट मतलब क्या होता है वही पूछे चले ओ यानी मास्टरनिया से पूछ के ई पढ़ै छलै हाँ, विषय के बारे में ना हाँ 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 बाबू हाँ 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 मैं से मोबाइल मंगा दे ना हम केना हम फेर पूछबै सवाल रुक रुक कहै छियै दियौ ना दियौ ना मोबाइल दै छनि यौ हाँ ले रे कहलकै जे रोगी के भावे उएह बैदा फरमावे ले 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 जे जे मन होतौ से से पूछ पूछ के तू जे पड़ी है हाँ बुझले एहन बात कर तू पढ़ आ हम दुनू आदमी आबै छौ कनी बाजार से घूमने कतौ जाइ छ बाजार जाइ माय के छै मन खराब हौ कनी डॉक्टर से देखा दै छियै हाँ हाँ तऽ जा सकै छ जा सकै छ की हाँ हम पहाड़बा हम नहि आता घर से कतौ नहि जाइए ना हाँ हम जाइ छियौ बाजार बुझलही तऽ जाना तब कथी ला चिंता कनी कर माय के देखा दै छियै डॉक्टर से हाँ ल जा ल जा हाँ 5 दिन नहीं होए भक्त हम रह जेबै घर पर अकेले देखियौ देखियौ छड़ा न छोरा के देखियौ न बजे केना है तेहन दुआरे जाँच खातिर न बहाना माय दुआरे एलियै हन जे आखिर छड़ा घर में की कर रहल हन हाँ से आँय? कर रहल छै। हम्म। हाँ आ कहलियौ ठीक हौ ठीक से पढ़ हाँ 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 आ घर से नहीं कतौ जाइए ना। अच्छा 5 दिन तू नहीं अइह जा है तू बता छी डॉक्टर के जंग एते एते समय तो लगे जे नहीं तो- भाई आ तुरंते जे है साँझ ले में के ल जइहा के नानी गाँव नानी गाँव में रखिया जाना जाना देख चलू रह दियौ चल। चलू आलू मुलुका आलू मुलुका ई दूध लाओ यह बोरा तर में दुनू आदमी नुका रह हाँ यौ बुझलौ हाँ आ देखै छियै कोन छौरी रानी कुमारी है जकरा ई बजा के घर में रासलीला मनबै छै बर तऽ फेंक देलियै हन देखै छियै मछली फंसै है कि नहि ओहिमे छाड़ा हमरे जनमला हमरे चढ़ायत आँय रानी कुमारी के कहाँ दू नाम लिख दे है कन ट्यूशन में अब यह पता चल जेतै ने के रानी खाली एने से देखैत रहब दुनू गोटा। ठीक कोई नहीं अंगना में चलि गेलै सचमुच के धरे के रानी कुमारी के फोन करै छियै डायरेक्ट अंगना बजेबै बाबू माय तऽ चलि गेलै बाजार हेलो हाँ हेलो हाँ रानी कुमारी कहाँ हो घर पे हैं कहाँ रहेंगे अरे आओ ना हमारे अंगना में तुम्हारे अंगना में क्या करने के लिए आएंगे अरे बोल रहे हैं ना सुनिए ना बोलिए ना अरे बाप गेले मिर्जापुर माई गेले बलिया अरे बाप गेले मिर्जापुर माई गेले बलिया गे गोरी अगे रानी आना चुम लेबो गलिया गे गोरी आना चुम लेबो गलिया देखलियै देखियौ ने छौड़ा के जे प्लान सेट केलियै ओ प्लान भेलै ना देखियौ आब ओ छौरी के बजा रहलै हन गे रानी आबे ना चुम लेबो गलिया गे रानी आबे ना चुम लेबो गलिया देखलियै आँय लोक बियाहो जे करै है तऽ कनिया के कनिया से बजे भूखे में 7 दिन टाइम लागि जाइ आ है ने देखियौ यौ। डायरेक्टे कहै चुम लेबो गलिया अहाँके बेटा भऽ गेल कुत्ता एक आँय? नंबर के लाजो नहि लागै छोरा के तऽ अहाँ बुझै छियै ने जे बेटा कते बहसल अहाँके भऽ गेल की तें करू, दुआरे छोरा तऽ हम के जे की है करू, नहि जानि पड़ै। जाल खिलेलियै कि सरबाई कोन छौरी के बचबै है क्या सब रख देता है धोथिया धोथिया के देखियौ ने धोथी के केना गेलन हन ठोकर मारते हमरा वएह ने कहै छी का चलू देखै छियै देखै छियै डिस्को में जाए कोई होटल में खाए कोई देख ले मुझे सनम कत घूमते आए हम चलो रोटी खाए सनम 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 हे चलो रोटी खाए सनम चलो रोटी खाए सनम चलो रोटी खाए रे टुटकी वाला रे रोटी खाए आय रे सरबा आय तब तब हम कहै छली छड़ा ककरा से बतियाई है आय? ए, बाबू धोचिया ने तब तू रोटी ये है रानी कुमारी रे है आय? देख बाबू। तोरा बतबै छियो बाबू तू तऽ कहला कि डॉक्टर लग लऽ जाइ छै माय के तोरा ससुर छटल बेटा के नीक होय हो, ठोके नीक होय खातिर हो, आय नीक होय हो। हम सब बहाना कहै छी जे फनामा जगह जाइ छी आय धो लेलियो ने स्पॉट पर जा तू पढ़ाई अहाँ कहै छी गेला। रे बा जल्दी गे छोड़ तोरा हंसी लागो गे तो हमरा मारे है तोरा हंसी लागो तखन से बारी के कर बेटी है ए, ललमुनिया देवी के ललमुनिया देवी के हाँ। के है ललमुनिया ये अहाँ के शरम विचार नहीं होई है आय जे हमरा बेटा के यहाँ बहसाबै छी का है त खाली बतियाबे न करै छलै कथि करै छलै फोन करिए ना के है नंबर मांगू ना का से छोरी से नंबर मांगू ना हाय फोन लगा फोन लगा गार्जियन के हमरा पास है एकर नंबर बेटा के एकर नंबर ना हो ओकर माय के नंबर नहीं ना हो चुट चुट जे लोल बजै हौ जे जुबान के खींच लेबो हम सीधे ई अपन मुँह से थोड़बे बात करे ई आज अपना तोरा माय के बतियाबो मुँह नहीं से करबो बुझ गेली ना मारे भन्ने देख लिया वहाँ त जे है खाली जे ऊपर चढ़ा चढ़ा के छोड़ा के खराब कऽ देलियै हन आँय रुक अखनी हम तोरा माय के बजबै छियै फोन कऽ कऽ ए फोन की गेला फोन लगा रवा हम लगा ए कहाँ है? नंबर कहाँ है माय फोन के नंबर है से देख लियौ लीला बात कर। हैं हेलो ललमुनिया देवी बोलै छियै अहाँ हम ढोरहायपुर से ढोरवा बाजै छी अपना घर से आय अहाँ के बेटी जे हमरा छाड़ा के प्रेम के जाल में फंसा कऽ आ अखने से इश्क आ मोहब्बत करवा रहल है आय पागल भऽ गेलियै हन हमर बेटी पढ़ै लए जाइया कोनो छोरा मुसा के मुँहो ने उठा कऽ देखै छै आ की कहै छै यौ अहाँ के झूठ बुझायत हमरा घर पर आबू अखनी अहाँ के पूर्वाशा करा के देखा दै छी कोई जगह यऽ अहाँके घर ढोराइपुर मे कोई जगह यऽ कथी कहै ये आउ ना वएह भट्ठी के बगल में चूड़ा भट्ठी के बगल में अच्छा ठीक छै हम आबै छी जल्दी आउ एहन एहन जे छै से शिक्षा छै आँय ई तऽ भरे सकै छै हमर बेटी ई कलंक जोड़ रहल ई यऽ। लीला एही ड्रामा आय ई देखियौ अहाँ के बेटी के देखू इहे अहाँके बेटी है ना आय कुकर फोन पर जे अहाँ बोल छलै कि हमर बेटी आर किरदार के नहीं है से अब देखियौ आ पुछियौ जे की संबंध हमरा बेटा से रंग रखने है गै ई की देखै छै गे आँय की लाइलही तू एकरा अंगना आँय हम कहै छलहुँ जे बाप रे बाप हमर बेटी बड़ नीक जे ककरो छोरा मुनसा के मुड़ी उठा के नहि तकैया आइ की करै छलही तू गे आँय गे बेशर्मी तोरा जे छै से हम पढ़ै लए भेजै छलियौ सब कहै छलै जे ललमुनिया बेटी जवान भऽ गेल हन आब पढ़ाइ लिखाइ बंद करू आब शादी विवाह के देखियौ तऽ तू गे बेशर्मी कहली जे अखन हम नहि माय गे हम शादी करबै अखन हमरा पढ़ा लिखा दे हम अपना पैर पर ठहराबै तब जे छै से बियाह हमरा करिहे गे बेशर्मी तू ई की करही की करही हँ चल आइ घर में आइ तोरा ने हम बान्हि कऽ तोरा हड्डी पर कब कबड्डी खेल जाइ छौ तऽ से की ले लऽ जाओ अपन बेटी के जींस टी शर्ट पहिरा के दऽ दियै समझाउ बुझाउ अहाँके हाथ जोड़ै छी अहाँ तऽ बेटावला छियै अहाँके जतेक ने किछु बिगड़त ततेक हम बेटी वाली छी हमरा बिगड़ि जायत हमरा बेटीके शादियो विवाहमे जे छै से बाधा आबि जायत एतबे बिगड़ जात रहे तऽ बेटी के संस्कार देबै ना ठीक है जाओ जाओ अपना संस्कार बच्चा के समझाओ बुझाओ बहिन संस्कारे नहि ई संस्कार देबै जे कोइ नहि देने हेतै से हम देबै केकरो नहि बतेबै हाथ जा जोड़ै लऽ छी। जा लऽ जा बेटी जाओ। लऽ जा ए, जो चल धोचिया आइ तोरा हम मरमैत करबौ चल ठीक से समझा बुझा के ओकरा नीक रास्ता पर लाओ खराब भऽ गेल आ तोरा तऽ जे है ततेक मारि मारबौ जे हगा हगा के हम पैंट में भरेबौ नहीं बुझला कि बाबू नहि बुझला? चल चलू चल बहन दे चल एकरा बिचला खम्भा में बान्हि कऽ राखू 3 दिन तक एकरा खेला नहि देबै चल बानू घर के बिचला खम्भा में सरवा कहीं के देखलिए सब्सक्राइबर बाबू आइ काल्हि बच बच बाल बच्चा के पढ़ावे लिखावे खातिर गार्जियन जे है की की नहि करै है उखड़ा धनिया काम काज कतऽसँ रुपैआ पैसा कमा कऽ लबै है आ धिया पुतामे भुगतान करै है आ से धिया पुता देखियौ केहन बोलबाहर है आइ अखने से छौरी पटा रहलै है पढ़ाइ लिखाइके समयमे आ यदि एहन हेतै तब कहियौ अपनेके परिवार केना रहत अपने केना रहब सुरक्षित जब धिया पुता खराब भऽ जेतै तऽ